मौगी का मौगी मौगी छियै मौगी मौगी छियै एकटा बापके नहि भेलै ओकरा सम्हारल नहि भेलै राखल की कहलकै नहि कहलकै बुढ़वा भोरे घर छोड़ि के जे भागलै अखनी तक बुढ़वा के उपताप नहि छै गोसाइ डूबल जाइ छै अनपढ़ लगतै बुढ़वा नदी लालमे जाके डूबि जेतै कोनो ना जाके फांसी लटकि जेतै बाध लागि जेतै हमरा कहतै केकर बाप मरलै होतै रामखेलना के एहि नलिनिया के छै कोनो परवाह लोक कोइ कान भरि दै छै जाके वएह बात सुनै छै वएह बात सुनै छै बाबू हौ बाबू रे चला सब रे अरे हमर बाबू के देखली रे कोना रे बाबू हो देखी देखी बुढ़वा ये लौटनिया मारे छै लादी कथी लए देह हमर करै छी बाबू तू हँ कथी भेलो तोरा से कह तऽ गोर लगै छै बाबू एगो ककरा घरमे ने बेटी पुतोहमे झगड़ा होइ छै पुतोह एकटा बाते कहि देलकौ तऽ हम मरि गेल छियै नहि ने कालिया हमरा तऽ हम भरि दिन हम लड़ैत लड़ैत एकोटा देहमे दशा नहि छै टांगमे सट सट बगा लगिए बाप नहि कानै बाप नहि कानै कथी लए कानै छी तू से कह तऽ हमरा तोरा एकटा बेटा राम केलन छै ओहिपर नहि छौ विश्वास आँय? सात गो बहूके छोड़बै तोरा खातिर तोरा खातिर सात गो बहूके छोड़बै से बात तू बुझि ले जे तोरा इज्जत नहि करतै ओकरा हम नहि इज्जत करबै कत झोरा झंटी सब ओढ़ना तोढ़ना लए लेली तू घरसँ बाहर भए गेली बाबू एगो बाबू एगो चल लगो नहीं जेबै यार चल ने बाबू एगो गलती भए गेलै एके समाज के दुनू बापूत छियै रे तू हमर बेटा हम तोहर बाप बाबू हे हमारा तोहरा वीडियो दुनिया के लोग देखै छै रे आराम केलन बाप के वीडियो कोई नहीं देखै छै। बाबू एगो कथी लए कानै छै तू नहि लए कानै भोर से कानैत कानैत हमरा यहाँ फूलि गेल नहि लए कान कानै लए ओते टाके मुँह बाबै छी बाबू हे जे भेलै से भेलै एगो बेटा जनमेली से भेलै। ए, कथी लए बोलो से कानै छी कहै छियौ तऽ माय गे बाबू जांग पर हेक देतौ तऽ जांग काटि कऽ फेंक देबही तू लोग के के समाज में लोग के कहियो हमर वीडियो देखै छै तऽ हमरा बापो के देखन तऽ बता भए गेल नदी के तऽ मरि जेतै तोरा भेलो कि की कहलको से बात कह कहै छै ओ कुछो नहि कहलियै एगो कोई नहि कुछो कहना छै कारण एतनी छै की छौ कारण तोरा कह लोग कथी लए देखै छै आ दसना के कथी लए नहि देखै छै वही पोइक के जन्म कह तऽ सौंसे दुनिया मे जतना रम खेलना रहै छै ओहिठना ने दसना रहै छै कतौ अलग छौ तोरा से कहियो आँय? जाओ घर जाओ माल बकरी बाबू घर एगो- एगो करिया गोर लगै छौ बाबू हे गोर लगै छौ बाबू हे नहि जा ने दे भगवान के खोजै लए जाइ छै तपस्या छोड़ि ने दे बाबू हे जे केलियो से केलियो हे जाइ छै चल ने टांग हाथ तोड़ि के मौगिया के घर मे बैठा देबै बाबू एगो चप्पल के कथी अरे दे अरे ऐसे कोई ले लेते नहीं टांग में पिन ने कुछो गड़ जेतै नहीं घर रहते यार टांग टांग में पिन ले नहीं पीना भाई बाबू एगो कथी लए तू यहाँ करै छी कथी लए घरमा गन करै छी बुढ़िया अंगना मे सोझे ओल लगेना छै बुढ़िया नहि एतौ बुढ़िया नहि एतौ बुढ़िया अंगना मे बिनो कतऽ कतऽ ताकलियो दुनू माय बेटा बाबू चल ने गो ये हमरे बेटा आइ कतऽ से कतऽ पहुँच गेली चल ने बाबू एगो नहीं जेबै हम चल ने गो नहि जेबै। गोर लग छै बाबू हम डूबबै लदी नहीं गो बाबू एगो नहीं गो नहीं गो नहीं डुबा देबो आ देखा देखी केना के तोरा डुबा देबो गो बाबू ये हमर माय जन्म दए कऽ मरि गेलै यौ नहीं नहीं गो बाबू नहीं गो नहीं गो एगो केकरा घर में नहीं झगड़ा लड़ाई होइ छै बाबू झगड़ा नहि भेल छै रे गौ गौ तऽ कथी लए एतऽ लदी नाल में तू बैठल छी भोर से बैसिए में भूखे प्यास नरिया फूकै छै यौ नोच के खा जेतौ एहि लदी में नरिया नरिया देखै नहि छै क्या दे बोल बाबू एगो चल। मरे खातिर आयल छियै बाबू एगो चल ने बाबू एगो एगो चल ने बाबू एगो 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 बेटा ने छियौ कथी ताकै छी उनटि कऽ तोहर माय नहि एलो नहि एलो जा दे एगो बाबू एगो नहि जा देबो बेटा नहि छै हमरा रे, मरि गेलियै हम। चल हम छियौ ने बेटा, नहि छियौ कहियो कोनो बात कहलियौ आँय? कहियो जोर से बजलियौ तोरा लग? उ आबै छ के? तो है भैंसिया। हाँ, फुलचोभी आबै छौ, हैया देखै कहाँ छी ने? छौ? हैया ओतऽ। तऽ कनि ओंघरा ने दे हमरा, हटा ने। नहि नहि बाबू, एगो छोड़ि दे नहि। कनि ओंघरा ने, ओकरो बुझना छै। नहि छोड़ि दे, ओहो डर से फिन फिन करै छै, बड्ड मारल एगो हकर बिकर कानै छै। कपड़ा ककर दिए? केहन गेलियै केकर तोरे तऽ छियौ। मोर लागै छै भाग ने रे। हाँ? मोर लागै चल बाबू, छै। चल, छोड़ दे। चल चलते बाबू, तू चप्पल पिन ने टांग में। कहाँ छौ? एकेटा छौ। चप्पल कतऽ कहै छै पीन ले, जाड़ा महीना मोरबी तू एना कऽ। अले ई पनीर राख, माछ आनब काल्हि कि ना? चल माछ लाबि देबो 2 किलो। कोइ ने जब यार आर भए गेलै। आइ दिना आबै छौ कनिया, देखै छी नहि? जे करिया हो रे। नहि छै कुछ, देखै छी एकरा डर हुअ लगलै। तोरा असगरे के कहलकौ शमशान घाट में बैठे लए? ओ गधी छियै। ओ एना कागज पानिक छी। आँय, कागज धऽ पानी, चल ना, चल देखा दे दैयै तबे। ओतऽ लग जेबही? हँ, कागज धऽ पानी छी। पिकनिक केना? हे देखू, हे देखी तऽ। कारी कारी छै। हे कुल्हा छियै उ। आँय, ए ये फसल जनवरी का। हँ, फसल जनवरी के छियै। ये फसल जनवरी में हमहूँ रहियै न बैठने। हँ, ओतऽ। हँ, हँ, की देखै छी ने, दारू दारू गिलास छै। कोन छै? गिलास ले ले रे, उठा न, पानि पियब रे। हे अपना घर में छै ना? हे तोरी उ गिलास तोरे वाइट छै उ गला। नहि लेबै। कथी लेबी? उ गिलास ले हे ने। तोरी में कहै छौ नहि लेबै देखी गला। तऽ केहन सुन्दर गिलास छै। नहि लेबै गला। तऽ पहिने किया ने तोड़ि कऽ फेंक दै छी तऽ लोग नहि लेतै? गलास नहि लेबै, चल। पहिने तोड़ि देबही तऽ उ नहि ने लेबै। चल।